टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब इब्रानी पोथी में छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के छठम अध्याय के 10 पद सँ लऽ कऽ 20 पद धरि देखब। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के छठम अध्याय के 9 पदक लग आबि गेलहुँ हेँ, अर्थात एहि बात सँ आरम्भ करब, किएक तऽ हमरा सब एहि पद के पहिनहियो देखने छलहुँ हेँ। एना तऽ हे प्रिय लोकनि, हम तऽ एहि बातक कहैत छी, एहिके बादो अहाँक विषयमे एहिसँ नीक आर उदारवादी कथाक ऊपर भरोसा करैत छी। एहिठाम इब्रानियोक लेखक एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि कि कोनाक मनुख अपन पिताक संगे, अपन उद्धारकर्ताक संगे, अपन बनौनिहारक संगे अपन संगतिके मजबूत कऽ सकैत छथि। इब्रानियोक लेखक अर्थात इब्रानियोक विश्वासी सँ गप कऽ रहल छथि कि जीवित वचनक साथ रहबाक अछि, जीवित प्रभुक संगे रहबाक अछि आ हुनके संगे रहि कऽ एहि जिंदगीक लड़ाईके जीतबाक अछि। इब्रानियोक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 10 पद के हमरा लोकनि देखब अखन। किएक तऽ परमेश्वर अन्यायी नहि छथि जे ओ अहाँक काजक आओर ओहि प्रेमक बिसरा जेताह जाहि बातक अहाँ हुनका नामक लेल एहि रीति पर देखलहुँ हेँ जे पवित्र लोकक सेवा कयलहुँ आ करियो रहल छी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम इब्रानियोक पोथी 6 अध्याय आ तकर 10 पदमे देखैत छी। काज आर काजक नेह, दोसर गपमे काज करनाइ आर काजक प्रति नेह रखनाइ अहाँक नहि बचायत, मुदा जँ अहाँ बचावल गेल छी तऽ ओ कारण यह अछि कि प्रभु यीशु मसीहके कृपा अहाँक ऊपर भेल। आ यैह ओ स्थान अछि जतऽ परमेश्वरक काज अहाँक जिनगीमे होइत अछि। एना तऽ एहि बातक अहाँ उद्धारक किछु लेनाइ देनाइ नहि अछि, मुदा ई बातक अर्थ यैह होइत अछि, एहि बातक समझनाइ जरूरी भऽ जाइत अछि कि विश्वासीक जिनगीमे बड़ महत्वपूर्ण पाठ यैह थिक। मुदा हम बहुत चाहैत छी जे अहींमे सँ प्रत्येक लोकक अन्त धरि पूरा आशा राखी, एहि तरह यत्न करैत रहैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक इब्रानियोक पोथी छठम अध्याय आ तकर 11 पदके। मुदा हम बहुत चाहैत छी जे अहाँमे सँ प्रत्येक लोक अन्त धरि पूरा आशाक लेल एहि तरह यत्न करैत रहै। एहिठाम परमेश्वरक वचन कहैत अछि कि अन्त धरि आशाके साथ यत्न करबाक जरूरत अछि। हमरा सभक एहि बातक आवश्यकता अछि जे आशाक पूर्ण आश्वासन आखिरी घड़ी धरि अहाँक जिंदगीमे बनल रहैक। एहि तरह हमरा लोकनि प्रभुमे बनल रहब आ ओ हमरा संगे बनल रहताह, जाहिसँ अहाँ आलसी नहि भऽ जाउ, मुदा ओहि बातक अनुकरण करू जे विश्वास और धीरजक द्वारा प्रतिज्ञाक बारिश होइत छथि। इब्रानियोक पोथी 6 अध्याय तकर 12 पदके एहिठाम बताओल गेल अछि। हमरा सब जानैत छी कि पवित्र बाइबिलमे जाहि 7 महापापक विषयमे विद्वान सब बखान करैत छथि, ओहि एक पापमे सँ एक पाप इहो थिक कि मनुख आलसी नहि बनेक, अर्थात आलसीपन सेहो महापापमे सँ एक पाप अछि। परमेश्वर हमरा सभक लेल बहुत प्रकारक वादा केने छथि। जँ हमरा सब विश्वास योग्य रहब तऽ परमेश्वर ओहि सबटा वादाके हमरा सभक जिंदगीमे पूर्ण करताह। अर्थात आलस्य छोड़ि कऽ प्रभुके सेवामे लागल रहू। और परमेश्वर इब्राहिमक प्रतिज्ञा दैत कालमे जहन कि शपथ खायने छलाह और हुनका बाजने रहथि कि हम अहाँके संगे रहब, आ परमेश्वर हुनका संगे रहलनि, किएक तो एहि बातक करबाक हेतु शपथ खेने छलाह। इब्रानियोक पोथी 6 अध्याय तकर 13 पद एहि बातक दिस इशारा करैत अछि। हमरा संगे देखियौ पद 13 के। और परमेश्वर इब्राहिमके प्रतिज्ञा दैत कालमे जहन कि शपथ खायके लेल केकरो अपनासँ पैघ नहि पौलथि, तहन अपने शपथ खा कऽ बजलाह। अर्थात जहन परमेश्वर शपथ खाय लगलाह तहन ओ अपने शपथ खेलाह, किएक तऽ ओ ई बुझलाह कि हमरासँ पैघ आर के के छथि जे हुनक शपथ खेबनि। जेनाकि अहाँ जानते छी, जहन अहाँ वा हम शपथ खाइ छी तहन अहाँ हुनके शपथ खाइत छियनि जिनकासँ अहाँ बेसी प्रेम राखैत छियनि वा ओ अहाँसँ पैघ छथि, अहाँसँ शक्तिशाली छथि। एहि तरहक एकटा परम्परा अछि। मुदा जहन परमेश्वर इब्राहिमसँ शपथ खाय लगलाह तहन ओ अपने शपथ खेलाह, किएक तऽ ओ देखलनि कि हमरासँ पैघ तर केओ नहि छथि। जहन ई बात अछि जे परमेश्वरसँ पैघ आर केओ नहि छथि, तहन ग्रहण योग्य बात यह अछि कि हुनक शब्दक सुनी, हुनक शब्दक मानी आर हुनक आज्ञाक पालन करी। बड़ सोझ भऽ गेल। इब्रानियोक पोथी 6 अध्याय तकर 14 पद एहि तरह कहैत अछि जे सत्यमे हम अहाँके बहुत आशीष देब आर अहाँके संतानक बढ़ाबैत जायब। परमेश्वर एहि बातक वाचा इब्राहिमसँ बान्हने रहथि। अहाँ देखैत छी उत्पत्ति मे एहि बातक, अर्थात उत्पत्ति पोथी 22 अध्याय तकर 15 पदसँ लऽ कऽ 18 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि। इब्रानियोक पोथी तकर 11 अध्याय आ 19 पदमे सेहो एहि तरहक एकटा बात कहल गेल अछि। अब हमरा लोकनि एहि पोथीके 15 पदके देखब, अर्थात 6 अध्यायके 15 पदके। और एहि रीति पर जे धीरज धरि कऽ प्रतिज्ञा कयल गेल बातक प्राप्त कयलाह। एक बेर आर देखियौ हमरा संगे इब्रानियोक पोथी 6 अध्याय आ तकर 15 पदके। और एहि रीति पर जे धीरज धरि कऽ प्रतिज्ञा कयल गेल बातक प्राप्त कयलाह। एहिठाम किछु अछि जे बड़ अद्भुत अछि। इब्राहिम बड़ धीरज राखि कऽ परमेश्वरसँ किछु प्राप्त कयने रहथि। एकटा नव वादा परमेश्वरक ऊपर विश्वास कयलाक कारणे हुनका लग आबि गेल रहनि। जहन अहाँ प्रभुक ऊपर विश्वास करै छी, अहाँ तहन परमेश्वरक संगे चलै छी आ तहन अहाँ हुनक ज्ञानमे आगाँ बढ़ै छी। ई ज्ञान अहाँके भऽ जाइत अछि। एहि अध्यायसँ हमरा लोकनि एहि बातक सीख रहलहुँ हेँ। ई बात अहाँके ज्ञानक एकटा प्रकाशनक दिस लऽ जाइत अछि, जे प्रकाशन अहाँके पूर्णतामे वादा करैत अछि आ पूर्णतामे वादा करऽवला आओर दोसर केओ नहि, ओ स्वयं पिताक पुत अर्थात यीशु छथि। मनुख तऽ अपनासँ पैघक शपथ खायल करैत छथि आओर हुनक हर एक विवादक फैसला शपथसँ पक्का होइत छनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम इब्रानियोक पोथी 6 अध्याय तकर 16 पदमे देखैत छी। एहिठाम पद 16 मे ओहि बातक बताओल गेल अछि जे एकटा सामान्य मनुखक वृत्ति छनि, अर्थात मनोवृत्तिमे एहि बातक बताओल गेल अछि कि मनुख आरामसँ एहि बातक शपथ खाइत छथि कि हम हुनक शपथ खा कऽ कहैत छी जे हम झूठ नहि बाजि रहलहुँ हेँ, आ लोक विश्वास करैत छथि। आ जहन मनुख कोनो बातक अभिव्यक्ति करैत छथि, प्रक्रिया करैत छथि, तहन एहि बातक आजुओक युगमे हमरा लोकनि देखैत छी जे होइत अछि, आ विशेष कऽ कऽ गामक समाजमे ई बात एखनो बड्ड सामान्य अछि। एहि दुआरे जहन परमेश्वर प्रतिज्ञाक बारिशक ऊपर जहन आओर साफ रीतिसँ प्रकट करऽ चाहैत छलाह जे हुनक मनसा बदलि नहि सकैत अछि, तहन शपथक बीचमे ओ अनलाह। इब्रानियों पोथी छठम अध्याय तकर 17 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। एहि दुआरे जहन परमेश्वर प्रतिज्ञाक वारिसक ऊपर जहन और शपथक रीतिसँ प्रकट करऽ चाहैत छलाह जे हुनक मनसा बदलि नहि सकैत अछि, तहन शपथक बीचमे ओ अनलाह। आ जहन परमेश्वर बातक एहि तरह कहैत छथि तहन हुनक शपथ खयबाक जरूरत नहि पड़ैत छनि, मुदा ओहि बातक बड स्पष्ट आ साफ कऽ दैत छथि। ई बात कतेक आवश्यक अछि। दूटा ने बदलक बदलामे, मुदा वस्तुक विषयमे दुनू ने मुदा बदलऽ दियौक। एहिठाम अहाँ की बाजि रहल छी, अहाँ कहबै यौ अहाँ की बड़बड़ा रहलहुँ हेँ। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि कि वस्तुके विषयमे अहाँके मोन बड़ स्पष्ट रहबाक चाही कि हम कोन वस्तुके अदला बदली करब वा कोन वस्तुके नहि करब, किएक तऽ एहि बातसँ अहाँके विश्वास प्रकट होइत अछि, अहाँके मोन प्रकट होइत अछि आओर अहाँके मोन कतेक स्पष्ट अछि तकरा ई बात झलकाबैत अछि। अर्थात अहाँके मोन बहुत बेसी स्पष्ट रहबाक जरूरत अछि। उत्पत्तिक पोथी तकर 15 अध्याय 4 पद आ 5 पदमे एहि बातक दर्शाओल गेल अछि। तकरा बाद ओ अपन वाचाके एकटा शब्दक द्वारा रेखांकित करैत छथि। परमेश्वर अपन नहि बदलऽ वला वाचाके विषयमे बताबैत छथि जे हुनक महिमाके प्रकट करैत अछि, हुनक अपन शब्दके प्रकट करैत अछि। मलाकीक पोथी तकर 3 अध्याय तकर 6 पद सेहो एहि बातक कहैत अछि कि हम यहोवा थिकहुँ हैं, हम कहियो नहि बदलब। परमेश्वर कहियो नहि बदलताह, हमरा सब रोज बदलैत रहैत छी। आजुक दिन किछु कहब, काल्हि किछु कहब, घंटा भरिमे किछु आ घंटा भरिक बाद किछु, अर्थात क्षणे क्षणे हमरा सभक मोन बदलैत रहैत अछि, मुदा परमेश्वर सदा कालक लेल एक समान छथि, युगानुयुग एक समान छथि। आर आब आजुक दिनमे हमरा सभक लेल ओ दूटा बात की अछि तकरा देखब, जाहिसँ दू बेबदल बातक द्वारा जिनका विषयमे परमेश्वरके झूठा ठहरौनाइ अनहोना अछि, हमर दृढ़तासँ धाड़स बान्हल जाइक, जे शरण लेबाक एहि दुआरे दौड़ल छथि जे एहि आशाके जे सन्मुखमे राखल अछि प्राप्त करी। इब्रानियों पोथी 6 अध्याय तकर 18 पद एहि बातक कहैत अछि। आब ओ दूटा आशा की अछि? ओ अछि हुनक संतानक सौगात, अर्थात प्रभु यीशु मसीह। पहिल अछि प्रभु यीशु मसीह पहिलौटा छलाह आ पुनरुत्थान सेहो हुनके रहनि, अर्थात पुनरुत्थान मात्र एक हुनकेटा भेलनि, किएक तऽ ई बात अखन धरि सम्भव नहि भेल अछि। आ जहिया एहि बातक सम्भव करताह तऽ स्वयं प्रभु यीशु मसीह मनुख जातिक लेल सम्भव करता, अन्यथा ई बात मनुखसँ कहियो नहि हेतैक। दोसर अछि हुनक दू बातक ऊपर जे कहियो बदलैत नहि अछि, ओ थिक 4 महान बात हमरा सभक हुनक शरण स्थानमे लऽ आनैत अछि, अर्थात हमरा सभक हुनक शरण स्थानमे अयबाक जरूरत अछि, जे ओ हमर जिनगी और हमर जिनगीके बाट छथि। हमरा सभक सन्मुखमे हुनक आशा अछि, जाहि बातक ऊपर हमरा सब भरोसा राखैत छी आ बातक ऊपर भरोसा राखि कऽ हुनक शरणागति भऽ जाइत छी, अर्थात हमरा सब प्रभुके गाममे प्रवेश कऽ जाइत छी, जाहि बातक परमेश्वर इसरायलीके धियापुताके लेल ठहरौने रहथि। देखियौक गिनतीक पोथी तकर 35 अध्याय, व्यवस्था विवरणक पोथी तकर 19 अध्याय और यहोशूक पोथी तकर 20 अध्याय तकर 21 पदके। ओहि नगर सबमे पाप कयल लोकक बड उपयोगी लोकक राखने छलाह, जाबे देर हुनका सभक मुकदमा समाप्त नहि भऽ जाइक। अर्थात एकटा एहन गाम छल जिनका ऊपर आरोप लागैत छलनि कि पाप कयने छथि, तहन हुनका ओहि तरहक गाममे राखल जाइत छलनि जतऽ सब तरहसँ सुरक्षित रहैत छलाह, जाबे धरि हुनक आरोप साबित नहि भऽ जाइत रहनि। आ जिनक आरोप साबित नहि होइत रहनि ओ एहिठामसँ मुक्त कयल जाइत गेल छलाह, अर्थात हुनका मुक्त कयल जाइत छलनि। एहि कारणे केकरो द्वारा कोनो बातक नहि माननाइ प्रभुक एकटा ज्ञान अछि, अर्थात गलती मनुख कऽ सकैत अछि, किएक तऽ मनुखक विषयमे परमेश्वर जानैत छथि कि हुनका कोना बनेने छियनि आ हुनक कतेक अवस्था अछि। ओहि नगरमे आरोपी वा सुरक्षामे रहैत छलाह। हुनका ओहि नगरमे मुकदमाक फैसला आबैत काल धरि रहऽ पड़ैत रहनि। ओहि प्राचीन कालक एकटा व्यवस्था छल। आजुक युगमे ई हमरा सभक लेल एकटा बड अद्भुत तस्वीर खींचैत अछि। ई घटना एहि बातक बताबैत जे मसीह हमरा सभक शरण स्थान थिकाह। हमर मित्रवर, हमरा तऽ ओहि कचहरीमे जेबाक अछि जतऽ प्रभु यीशु मसीह बैसताह। मुकदमामे हम दोषी घोषित कयल गेलहुँ हेँ जे हम पापी छलहुँ आ जे सजा हमरा भेटल छल ओ मृत्यु छल, अर्थात मृत्युदण्ड छल। मुदा प्रभु हमरा ऊपर ततेक दया कयलाह, ओहि दयाक कार्यान्वयनमे ओ अपन प्राण दऽ देलनि, जाहिसँ हमरा सभक ऊपर जे दण्ड छल ओ दण्ड प्रभु यीशु मसीहक ऊपर चलि गेलनि। मनुखक प्रेमक कारणे ओ स्वयंके पापी बना देलनि। हम तऽ मुक्त छी आओर ओ हमरा मुक्त कऽ देने छथि। तहन कोनो तरहक पापक बन्धन जहन अहाँ अभी प्रभु यीशु मसीहक संगे छी अहाँके बान्हि कऽ नहि राखि सकैछ। एहि बातक हेतु उत्तर देबल जा सकैछ। आब तऽ हम मुक्त भऽ गेल छी, किएक तऽ यीशुके प्रेम हमरा मुक्त कऽ देने अछि। एहि बातक गवाही एहिठाम प्रभुक एकटा महान दास दऽ रहल छथि। ओ कहलनि कि आवश्यकता आब यह अछि कि हम हुनक एहि बातक मानी आ हुनक एहि प्रेमक स्वीकार करी, हुनक एहि महात्यागके जे ओ हमरा सभक लेल कयने छलाह अपन हृदयसँ ग्रहण करी। हमरा सभक लगमे आब एकटा पुनः उत्तेजित करऽवला भावना यह अछि कि उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीह हमरा सभक आगाँ लऽ जाकऽ एहि अवस्थामे पुनरावृत्तिके करबाक व्यभिचारमे राखल रहैत। उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीहके बड़ अद्भुत तस्वीर एहिठामके देखाओल गेल अछि। संत पौलुस कुरन्थियोक विश्वासीके लिखैत छथि, पहिल कुरन्थियोक पोथी तकर 10 अध्याय तकर 11 पदमे, मुदा ई सबटा बात सब जे हुनका सभक ऊपर पड़ल रहनि दुष्टताक रीति पर आर हमर चेतावनीक लेल अछि जे दुनियाक एहि बातक लेल आगाँ लऽ जाइत अछि जे जगतक अंतिम घड़ीमे रहैत छथि लिखल गेल अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल कुरिन्थियोक पोथी 10 अध्याय तकर 11 पदमे। परमेश्वरक इच्छा इएह छनि, ओ इएह चाहैत छथि कि हमरा सभक हुनका ऊपर ततेक भरोसा रहनि कि परमेश्वर एहि उदारतामे आबि कऽ जे उद्धार देने छलाह ओहि उद्धारक हमरा सब हुनका संगे संगे चलि कऽ पूरा करी। आवश्यकता अछि प्रभुक संगतिमे बनल रहनाइ, हुनक बन्धनमे बान्हल रहनाइ। एहिसँ बढ़िकऽ दोसर कोनो बातक आवश्यकता नहि थिक। ओ आशा प्राणक हेतु एहन लागल अछि जे स्थिर और दृढ़ अछि आर पर्दाक अंतरण धरि पहुँचैत अछि, जतऽ यीशु मिल्की सेदेकक रीति पर सदाकालक महायाजक बनि कऽ हमरा सभक हेतु आगाँक बात रीति पर प्रवेश भेल छलाह। एहि बातक अहाँ देख सकैत छी 19 पदमे आ 20 पदमे, अर्थात इब्रानियों पोथी 6 अध्याय 19 पद आ 20 पदमे। हमरा संगे देखियौ 20 पद का, जतऽ यीशु मलकी सेदकक रीति पर सदाकालक महायाजक बनि कऽ हमरा सभक हेतु अगुवाक रीति पर प्रवेश भेल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि महायाजकक रूपमे प्रभु यीशु मसीह एखनो अहाँक लेल स्वर्गमे काज कऽ रहल छथि। आ जहन प्रभु यीशु मसीह पुनः स्वर्ग गेलाह तहन ओ जाकऽ महायाजकक स्थान ग्रहण कयलाह। ओ अपन ओहि महायाजकक स्थानमे प्रवेश करैत छथि जाहि अवस्थामे ओ एखनो स्वयंके राखैत छथिन, किएक तऽ मसीह अपन काजमे एखनो लागल छथि। मसीह एकटा महायाजकक रूपमे ओतऽ प्रवेश कयलाह। अतः तकरा बाद एहि संसारिक महात्म्यके बनावल गेल अछि। इब्रानियोक पोथी तकर 8 अध्याय तकर 5 पदमे एहि बातके कहल जाइत अछि जे स्वर्ग महक वस्तु प्रतिरूप और प्रतिबिंबक सेवा करैत छथि। जेना जहन मूसा तम्बू बनैलाक बाद छलाह तहन हुनका ई चेतौनी भेटलनि जे देखियौक जे नमूना अहाँके पहाड़ पर देखावल गेल छल तकरे अनुसार सब किछु बनायब। एहि बातक हमरा लोकनि इब्रानियोक पोथी 8 अध्याय तकर 5 पदमे देखने छलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वरक महान कृपा हुनका के जिंदगी में संदर्भित होइत छनि। तकरा बाद ओ महाप्रभुक दहिना कातमे, परमेश्वरक दहिना कातमे जाकऽ बैसल छथि। अहाँ बुझि सकैत छी कि प्रभु अहाँके लेल, अर्थात यीशु अहाँके लेल एखनो काज कऽ रहल छथि। ओ बैसल नहि छथिन, मुदा ओ पर्दाके पार कऽ कऽ महायाचकक पद पर जाकऽ बैसल छथि, अर्थात परम पवित्र स्थानमे पहुँच गेल छथि। ओतऽ परमेश्वरक दहिना दिस, दहिना कातमे बैसल छलाह आ बैसल छथि। आब एहिठाम हारून और प्रभु यीशु मसीह में एक अंतरण के हमरा लोकनि देखै छी और एहि बातक बेर बेर देखै छी। ओ तऽ मनुख छलाह, मुदा यीशु मसीह मनुख नहि छथि। ओ तऽ ओहि वंश परम्परामे सँ छलाह जे लेवीय छल, अर्थात जिनक काजे इएह रहनि। अर्थात हारून लेवीय वंश परम्परामे सँ रहथि, मुदा प्रभु यीशु मसीह लेवीय वंश परम्परामे सँ नहि छथि, किएक तऽ मिलापवला तम्बूमे जाहि कुर्सी पर हुनका स्थान भेटल रहनि, जतऽ हारून जा कऽ बैसैत छलाह, ओहि स्थान पर प्रभु यीशु मसीह नहि बैसलाह, किएक तऽ ओहि वंश परम्परामे ओ नहि रहथि। मुदा ओ यहूदा गोत्रमे सँ छथि, जे राजाक गोत्र कहाबैत अछि। अर्थात जे सिंहासन प्रभु यीशु मसीहके भेटल छनि ओ सर्वोच्च अछि, अर्थात ओ परमेश्वरक सिंहासन अछि, इशारा सोझ अछि, ओ स्वयं परमेश्वर थिकाह। इएह बात बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ। हारून तऽ ओहिमे शीघ्रतामे जाइत छलाह आ आबैत छलाह से नहि, मुदा ओ बरखमे एक बेर जाइत रहथि आ बहुत सावधानीके साथ जाइत रहथि, किएक तऽ ओतऽ गेनाइ ओतेक आसान काज नहि छलैक। मुदा प्रभु यीशु मसीह सर्वदाक लेल पिताक दहिना कातमे बैसल छथि। देखियौ अन्तरण। अर्थात ओ परम पवित्र परमेश्वर छथि, परम पवित्र परमेश्वरक संतान छथि, परम पवित्र परमेश्वरक महायाचक छथि, परम पवित्र परमेश्वरक सर्वशक्तिमान एकलौता पुत छथि। हमरा सब एहिठाम अन्तरणके देख रहल छी कि हारूनमे आ प्रभु यीशु मसीहमे कतेक अन्तरण छनि। ओ महायाचक रहैत एहि धरती पर के ओ महायाचक छथि स्वर्गमे, आ जे स्वर्गक महायाचक होइत छथि ओ सम्पूर्ण सृष्टिके महायाचक छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि याचक पदके जँ हमरा लोकनि विश्लेषणात्मक अध्ययन कऽ रहल छी तहन देखै छी कि प्रभु यीशु मसीह कतेक महान छथि, कतेक पैघ छथि। एहिठाम हमरा लोकनि संतके ओहि वाणीके देखै छी जाहि वाणीके संत पौलुस एहिठाम पवित्र पोथीमे उद्घृत कयने छथिन। प्रभु यीशु मसीह जे छुटकारा के पिता बनि कऽ संसार मे आयल छलाह, ओ अपन काज पिताक काजक जकाँ कयलथि, किएक तँ जे पिता हुनका काज देने छलनि, ओ काजक पूर्ण रीति सँ हुनक इच्छाक अनुसार कयलथि, अपन इच्छाक अनुसार नहि। एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के पूर्ण मनुखत्व के देखैत छी। ओहि मनुखत्व मे आबि कऽ पिताक एकटा नीक संतानक जकाँ ओ काज कऽ रहल छथि, जे हुनका महायाचक पदक दिस लऽ जाबयमे बहुत बेसी संतोख देने रहनि। सावधान रहब, घबरायब नहि आ ने अपन मानसिकताके एम्हर ओम्हर लऽ जायब, किएक तऽ मसीहमे जे विश्वास राखैत छथि, एहि बातके मानि कऽ चलू कि प्रभु अहाँक गम्भीर तथ्यके देख रहल छथिन। ओ गम्भीर तथ्य अछि आत्माक मिलन, अर्थात की अहाँ प्रभुक संगे आत्मिक मिलनक लेल तैयार छी? एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। एहिठाम इब्रानियोक लेखक एहि बातक बता रहल छथि कि जेना झग्गड़ लोग कुआँमे धऽ कऽ कोनो वस्तुके निकालैत छथि, एहि तरह प्रभु यीशु मसीह अहाँके खोजि रहल छथि कि अहाँ कतऽ लुका कऽ बैसल छी। आब एहिसँ पैघ उदाहरण हम की दऽ सकलहुँ हेँ कि प्रभु अहाँके प्रेम कतेक करैत छथि, अर्थात अहाँसँ प्रेम करक एहिसँ पैघ उदाहरण आओर कतऽसँ आनि कऽ हम राखी। संतोख एहि बातसँ होइत अछि कि इब्राहिमके जहन ई विश्वास भऽ गेलनि कि ओ हमर पिता छथि तऽ हुनका संतोख भऽ गेलनि। हमरो सभक ई विश्वास करबाक अछि कि प्रभु यीशु मसीह हमर आत्मिक पिता छथि, तहन हमरा ऊपर वा अहाँके ऊपर संतोखक एकटा बादल रहबाक चाही कि देखियौ प्रभु यीशु मसीह संतोख छथि, हमरा सभक लेल सब किछु छथि। तहन महायाचक ओ बनि कऽ ओतऽ जाकऽ बैसल छथि। अहाँक महायाचक अहाँक लेल सब किछु करबाक हेतु एखनो तैयार छथि। एतबे नहि, ओ अपन पवित्र आत्माके पठा कऽ अहाँके लेल, हमरा लेल एकटा एहन सहायकके नियुक्त कऽ देने छथि जे सैद घड़ी अहाँके सहायतार्थ तैयार रहैत छथिन। एहि बातक लऽ कऽ स्पष्टतामे परमेश्वरक महान, गम्भीर और महायाचकक विधामे एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथिन। अहाँक महायाचक स्वर्गमे विराजमान छथि, एहिसँ बेसी आओर सुखक की गप भऽ सकैछ? जे उद्धार प्रभु यीशु मसीहके दिससँ अहाँके भेटल अछि, ओहि उद्धारके केओ अहाँसँ छीन नहि सकैत छथि, किएक तऽ शैतानक लगमे एहि बातक सामर्थ्य नहि छनि। घबरायब नहि, डेरायब नहि, अहाँक उद्धारके केओ अहाँसँ नहि छीनत, किएक तऽ अहाँक नीक काजक कारणे अहाँक उद्धार नहि भेटल अछि। ध्यान देबैक, अहाँक उद्धार प्रभु यीशु मसीहके अनुग्रहके कारणे अहाँके भेटल अछि। एहि दुआरे अहाँक उद्धारक केओ मनुख वा शैतान छीन नहि सकैत छथि, किएक तऽ बहुत विद्वान सब एहि बातक ऊपर बहस कयने छलाह, कऽ रहल छथि कि मनुख अपन उद्धारक गमा सकैत अछि। मुदा एहिठाम पवित्र पोथीक एकटा महान विद्वान एहि बातक बाजि रहल छथिन कि कहियो प्रभुके छोड़ि कऽ अहाँके उद्धारक केओ नहि छीनत। तहन प्रभु जहन एक बेर सेंत मेंत अहाँके एहि बातक दऽ देने छथि, तहन ओ कहियो एहि बातक अहाँसँ नहि छिनताह। बस इएह करबाक अछि कि प्रभुमे स्वयंके बना कऽ रखबाक अछि। प्रभुमे जँ अहाँ बनि कऽ रहब तऽ अहाँ खूब संततिके साथ प्रभुके अभिव्यंजनामे रहब। अभिव्यक्ति अछि कि प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि आर एहि प्रेमक बना कऽ रखनाइ आब अहाँके जरूरत भऽ गेल अछि। हमरा सभक लेल यैह बात बड़ स्पष्टतामे बाजल गेल अछि। ओहि बातक बड़ सावधानीके साथ रखबाक अछि। बजबाक अछि कि प्रभु यीशु मसीह के प्रेम जे ओ कलवरी क्रूस पर अपन शोणित बहा कऽ अहाँ सभक लेल देखौने रहैत, की अहाँ ओहि प्रेम के रोज हर घड़ी स्मरण राखैत छी? एहिठाम इब्रानियोक लेखक एहि बातक बाजि रहल छथि कि ओहि महाकाल मे, जाहि काल मे प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा रहल छलाह, की अहाँक स्मरण अछि? हमरा सबके स्मरण रखबाक अछि कि प्रभु यीशु मसीह कलवरी क्रूस पर चढ़ि कऽ अपन प्राण देने रहथि, अपन शोणित बहौने रहथि। एक दिनक गप नहि अछि, रोज रोज एहि बातक स्मरण करबाक अछि। इब्रानियोक लेखक एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि कि अहाँ की बात करबाक अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।